छी नहा के हम शैम्पूल से, शैम्पूल से। रोज हम घूमेबो तोरा टेम्पू से, रोज हम घूमेबो तोरा टेम्पू से। जिंदगी भर रखबो तोरा के लैम्पू से, के लैम्पू से। रोज घूमेबो तोरा टेम्पू से, रोज घूमेबो तोरा टेम्पू से। नीक लगै है न हमरा संगे अहाँके? हाँ, नीक तऽ लागैया। आँय? परदेसी परदेसी जाना नहीं, जाना नहीं, मुझे छोड़ के दिल तोड़ के। परदेसी देसी परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के दिल तोड़ के। अहाँके शपथ खा कऽ कहै छी अहाँके जे हम छोड़ि कऽ नहि जा सकै छियै। बुझलियै कि नहि बुझलियै? दिल जाने जिगर तुझ पर निसार किया है, दिल जाने जिगर तुझ पर निसार किया है, प्यार किया है रे बाबा प्यार किया है, प्यार किया है रे बाबा प्यार किया है। आगा गबियौ ना अगिला गीत। अहाँ तऽ बड़ नीक नीक जे छै से, हम तऽ सोचै नहि छलियै जे अहाँ हमरा एतेक नीक नीक जे छै से मोहित गाना। चोली के पीछे क्या है, चोली के पीछे, चोली के पीछे क्या है, चोली के पीछे। चोली में दिल है मेरा, चोली में दिल है, चोली में दिल है मेरा, चोली है दिल मेरा, चोली में दिल है मेरा यार का, यार का। पुक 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 पुक, चोली के पीछे बाबू! क्या है? चोली के बाबू हौ। की है ना, की है? तोरा भेजने छलियै हम हमरा बियाह दुआर न, तू अपने किया कऽ के चलल? रे तोरा तऽ बुझे के चाही, मैं के मरला जे है एक साल भ गेलो, अलविदा कह के चल गेलो। हैं? तऽ कह के ने चलि गेला? आ हम तहिया से सूखल चूड़ा फाँकि फाँकि कऽ जिंदगी गुजर काटि रहली हन। तू नहीं चाहे छा कि ओहि चूड़ा में जे तेल प्याज मिले? हैं? तो तेल प्याज मिले तऽ बुढ़ारी में मिलते ना? किया नहीं मिलते? तोरा पता ना, जवान बेटा घर में पढ़ले है तो अपने बियाह नहीं करतू तू, हम बेटा के पहले करतू तू, तब अपन सोचतू तू। रे तोरे सुख दुआरे हम केलियौ हन। तोरा जे कोई कहै छौ तऽ बाप मैठू आर है ताहि दुआरे। हम एहि बात के हम पंचायती बैठेबो। हम कथी कुछ के नहीं बुझै पंचायती? छियौ। कथी के पंचायती? हाँ, हम आबै छियै पंच सबके लऽ के। हम छियौ बाप तोहर, हमरा जे जे मन होतै से से करबै। ओहिमे तू की कहै वाला छै रे? हैया के कहै जाइ वाला छै? हैया जाइ छियै हम नानी गाँव, आ मामा के बजा के आ मामी के बजा के हम पंचायती बैठेबो। अरे ककरो मना के हाँ, तोरा देखा दै छियौ। लेकिन जकरा लऽ के एलियै तकरा छोड़ नहि सकै छियै। तोरा छोड़े पड़तो, देखा दै छियौ हम। ई अपना दम पर लेलियै, दम पर। हम जा रहल छी अखन। आ कोनो जे है शर्मा हमरा कुछ नहि कऽ सकैया। ई से हमरा एको गो नहि बाल बच्चा छै, आ ई के छलै? लड़के नहि छलै, बाउ बाउ कहै छलै। वएह तऽ कहै छी। आब कहलक हम नानी गाँव जाइ छी मामी सबके बोलबै लए, हम नहि रहब। हम तो ठहर परदेसी, साथ क्या निभाएगा, सुबह वाली गाड़ी से मैं तो निकल जाऊंगी। ऐसा नहीं करो तुम। मैं तो ठहर परदेसी, साथ क्या निभाएगा, आ के सुबह नहीं जा वाली देबै हम। गाड़ी से मैं तो निकल जाऊंगी। नहीं, हम अहाँके जा देब। शपथ खा कऽ एलियनि हम, हमर मरलैया बहु क्रिया जे अहाँके लेलियै हन तऽ हम जे सातो जन्म तक करता रहूंगा प्यार। बुझलियै? अच्छा। हाँ, बात करैया का नान गो छड़ा हमरा धमकी डरबैया। हाँ, तऽ सुनाइयो ने। बजे वाला के बजे दियौ, जरे वाला के जरे दियौ। रे जरि कऽ की करतै? आँय? इएह जे लड़का यहाँ देखलियै जे हमरा बहू के साल भरि में मरि गेलै, बुझलियै? अहाँ कहलियै आ हमरा धिया एको गो पुता के जे चक्कर में इएह पचता बेटा एगो भेलै हमर। आओर बेटियो आर यऽ? एको गो ना, इएह पछता बेटा एके गो भेलै आ तकर बाद बेचारी मरि गेलै। आब कहलखिन मामी सबके बोलबै लए जाइ छै मामा सबके, तब फेर हमरा की कहतै? कोई कुछ नहीं कह सकै है, लाठी डंटा भाला चला देबै सहित, बुझलियै कि नहीं? नहि हेतै तऽ हमरा दऽ आबू जतऽसँ आनलियनि ततै कऽ। हैं बात किया नहि बुझै छियै रे? हम छियै खुनिया खानदान के, बुझलियै कि नहि? 6 महीना पहिले एक आदमी से झगड़ा केलियै, दाँत काटि ले जे आदमी मरि गेलै, बुझलियै कि नहि बुझलियै? अच्छा, तऽ हमरा कतऽ कतऽ जे छै से अहाँ घुमेबै? अरे अहाँ कहबै तऽ अहाँके हजमा चौराहा, टावर, बाकरगंज, लहरिया सराय, बुझलियै? हाँ। दरभंगा डी एम सी एच, ओहिके बाद यूनिवर्सिटी, दरभंगा राज में जहाँ कहबै तऽ हम घुमा देब। हाँ, तऽ तब आ कथी कथी जे छै से हमरा देखेबै? देखेबै? हाँ। ए, फिल्म देखेबै सिनेमा हॉल में। अच्छा। चाउमीन खुएबै, गोलगप्पा खुएबै, बुझली? आ ओहो से नहि होतै तऽ कचरी बड़ी आ एकटा बैगनी खुएबै। हाँ, बैगनी खुएबै? हाँ। रब रब मामा। चल, की भेलो बैगना? जल्दी चला। चलै छियौ, चलै छियौ। आइ तऽ तोरे चलते हम छोड़ देलियै ओकरा। अरे हम लबड़ा मामा छियौ ने, तोरा दिक्कत कथी के होइ छौ? आइ तऽ हम क्या गो गोली फायर कऽ दैतियै। चल ने, हम छियौ, शांति से चल, हल्ला नहि कर। तू आइ फैसला सुना कर रही हो। अच्छा, हम फैसला कऽ देबौ ना। बाबू। हाँ। कोना बाबू। देखू तो जी घबरा। हाँ, बाबू। देख। हेयौ। की बोला रे? सुन रहे छ? की बात हौ? हैया मामा कहन लेलिए बजा के आ मामी के। ओ अहाँ सब आबि गेलियै? हम अरेबै नहि। अहाँ कते बड़का जुल्म केलियै, 1 साल घर वाली के हमरा बहिन के मरला नहि भेलै। हाँ। अहाँ बियाह कऽ लेलियै। कहू तऽ, अहाँके बेटा बियाह करे वाला रहै, अहाँ किया बियाह केलियै यौ? ए अहाँके सोचे के चाही, सोचे के चाही। देखो हँ। जब जे खीरा पाकि जाइ है तब फटि जाइ है, हम फटि जाय, फटि जाइए। अहाँके को रति शर्म होइ है? हैं, कहू तऽ, अहाँ जे बियाह अपना बेटा के बियाह कऽ लैतहुँ, हैं, अहाँ किया बियाह केलियै यौ? अहाँ ई उमर में किया करलियै बियाह? हैं? बेटा के नहि अरे करै छियै? बुढ़ारी के कहिया तक हम जे बर्दाश्त कऽ के रहब? बर्दाश्त करैत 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 हद भऽ गेलै, तब जा कऽ एकरा कऽ एके साल में हद भऽ गेलै, हैं? एको साल नहि भेलै। ई छै देख। देख लहक, ई हमरा जवानी पर पानी फेरे है जखन तखन। एखन अहाँके बेटा रहे बियाह, हमर भैगना रहे बियाह करे वाला। हिनकर बियाह अहाँके कोनो करतियै तुक ना? छलै एखन बियाह करे तऽ? अरे बियाह करतै तऽ ई न करतै, हमर भोग विलास होत। अहाँ बाप ने छियै, चल अहाँ बाप फाइल ने में, छियै। फाइल में चल फरछिया ए, लेबा। फाइल में कथी रे? आबा तू। चल, तोरा की बुझाइ हम डरे वाला छियै रे? ए, डरे वाला। ए, ए। सुनऽ, सुनू। हाँ। हमर बहिनो छी तैसँ की, हमर बहिन के मरला साल भरि नहि भेलै। हाँ। ऐं, अहाँ बियाह कऽ लेलियै, अहाँके शर्म नाम के चीज नहि अछि। किया नहि करबै हम? किया करबै? अहाँ चाहै छी हमर बुढ़ारी काहि कटे? बुढ़ारी काहे कटे? बुढ़ारी में घिढारी करबै, घिढारी घिढारी कर लियै, घिढारी। अकर बुढ़ारी में काय कटता, हमर जवानी काय नहीं काटैया। सुनू ने, एतेक ने हल्ला सब करे जागले से हमरा माथा दुखाइया। चल बड़का माथा दुखाइया। माथा दुखाइया। माथा ए। दुखाइया। माथा किया दुखेतै? चलू ने अहाँ सुतै ले। टेंशन नहि करू, टेंशन तऽ हमरा लेबाक चाही। एखनो कहै छी, ई कनिया अहाँ घुमा दियौ। आ, मामा। केकरा से? अहाँ से अल्लाह मामा, भेजियौ एकरा। जे फैसला करे का तोरा करे पड़तो। हम तऽ आइ फैसला कए कऽ जायब। हाँ। अहाँके सार छी, हमहूँ बडरार छी। अरे तऽ हम कहाँ कहै छी जे अहाँ हम सार नहि छी। बियाह जे केलकै अहाँके बहिन हमरा से, जे सातो जन्म के क्रिया खेलकै। हाँ, तऽ सातो हे? जन्म केलकै तऽ किया अहाँ बियाह केलियै? सवेरे किया मरि गेल अहाँके बहिन? किया मरि गेल सवेरे? अहाँ सातो जन्म मामा! किया पूरा केलक? मरनाइ हमरा हाथ में छलै कि मामा! भगवानक हाथ में छलै? अहाँ बियाह कर लिए तऽ सामान कमा कऽ खरीदै लिए। है तऽ लोग गारंटी दै है, किया नहि गारंटी देलियै अहाँ जे हमर बहिन एते दिन जिया? मने जे आदमी बनबै छै मशीन पुर्जा तकर तऽ गारंटीए नहि रहै छै। मामा! जकरा भगवान बनेलकै तकर गारंटी रहै। और लौरा मामा। हाँ, बाज। कहाँ न बंदूक निकालिए, गोली मार देबे अखन ते। ए, हमर बेटा भऽ कऽ तू हमरा गोली मारि देबी रे? हमरा मारि देबी? तो पहले हमर बियाह कर। हाँ। हर बियाह हाँ। करै छी। सुनू ने, एकटा बेटा बेटी के आस घरमे एकटा बचता बेटा भऽ पहिले हमरा भगिना के बियाह हेतै ताहिके बाद तू बियाह अहाँ बियाह करबै ओकरो बुआ होतै आ हमरो बियाह पहिले होतै अहाँ किया केलियै बियाह मान के फैसला करू। चलियौ कि हम हाँ। कऽ लेलियै हाँ। तऽ कथी भऽ गेलै किया केलियै ऐ? किया केलियै अछैन भऽ गेलै बात के अहाँके बेटा बियाह करे वाला तकरा बियाह नहि केलियै अहाँ बुढ़ारी में घिढारी केलियै यो, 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 ताकि सुनियौ ने। अरे बियाह नहि करतियै तऽ एकर जे बियाह कऽ के लेबै तऽ परिछन के करतै कनिया के परिछन मामी करतै मामी हाँ छलियै ना जिंदा हाँ अहाँ बियाह करलियै तऽ बतलियै हमरा देखियौ। आ घोघट हमर मामा दऽ माय के देतै जे दर्जा होइए ओ मामी कतऽ से दऽ सकैए दऽ सकै छियै दऽ सकै छियै सतौत माय माय होइ छै काल्हि बने हमरा भगिना के खाए नहि देत हाँ। रहऽ नहि देत बसो नहि देत हैं हाँ ये हाँ बेटा बेटा के घिढारी हमे करबै हमे है करबै। ना। ओनाहिते बेटा घिढारी ओनाहिते। घिढारी और मामा। करतै। हाँ तखन गेलियै बाबू से पूछे ले हाँ। तऽ तखन कहै के एलै के एलै से हाँ, ऐ तखन देखियौ, के बिसरि दुइये गेल हमरा। मिनट में कहलकै हमरा भगिना के के एलै हाँ। हैं? हमरा कहू, बेटा के मानबै ना यहाँ जब एक दिन में कहै छै के एलै तऽ हमरा भगिना के राख बेटा के मानबै तऽ की हाल हेतै बेटा के दुइये मिनट में नहि चिन्हलक पुतहु जे तऽ लास्ट में तकरा चिन्हत नहि मानबै कथी बेटा के हमे मानबै केनी केनी हाँ। आ पुतहु जेतै तकरा नहि मानबै हैया हैया देख लेलह मामा हैं? देखियौ एको रत्ती लाज हुए ओ तऽ गरीब बेटा के घुमा दियौ। कनी कनी मानबै हाँ तऽ केनिया गो हमर बेटा छै तऽ केनिया केनिया नहि मानबै मामा हाँ। हम तऽ कहै छियौ आखरे साथे हमरा बियाह कऽ दे कऽ देबे करबै हाँ हाँ कऽ दियौ कऽ दियौ बाप रे आइ बाप जबरदस्ती हैत बेटा बियाह करे अच्छा वाला हमरा हम के बियाह कऽ देखियौ शौक दीदा लराम बुटिया खोरे सैया नून रोटी ई हमरा शौक पर पानी फेर रहल हन तऽ बुढ़ारी में अहाँ बियाह कऽ कऽ करबै की एहि दुआरे मामा कहै छियौ हाँ। काल्हि भेने कोइ बुझबो नहि करतै से अकर बहु छलै कि ओकर बहु छलै रे तो हाँ, नीक हाँ। बजै छियै ना बाप नीक रे नीक, नीक। ए। रे तो दिमाग नहीं है भगिना हाँ हमर नाम अछि लवरा मामा आइ किया ने कहै तोहर छियै? बियाह करा कऽ जो नहि हम गेलहुँ तऽ फेर हमरो नाम नहि यौ लवरा साला जी। मामा चुप रहू चुप रहू एगो बात के बता बियाह तऽ तोरा एकरा से हम कऽ दितियौ लेकिन तोरा नाप के ई हौ आँय हम नाप के नहीं है एते तक होइ छियै ना एते तक होइ छियै ना ऊपर चढ़बी तऽ नीचा छूटि जेतै आ नीचा चढ़बी तऽ ऊपर छूटि अरे जेतै किछो छूटि जाए छूट जाए लेकिन बियाह हमरा हेतै भगिना के तऽ हेतै। हेतै एकरा से हेतै तऽ हेतै केतनो करबै तऽ नहि होतै बियाह हेतै। हम बहू के कऽ के लेल छी हम रखबै हमे जे छै आब सोचै छियै ई जे छै से बुढ़वा छै तऽ केतनी दिनमे जे छै से चलि हाँ। जेतै आब देखलियै? छोड़ेंगे न हम तेरा साथ ई पाग निकाल भगिना हाँ मामा हे ले पाग पहिर हे ले पाग पहिर ए, गे मगिया गे हम तोहर से छियौ माला निकाल ले पहिर जन्म जन्म तक हाँ, पहिराओ। साथ जन्म तक हाँ। छोड़ेंगे न हम ए कन्या हाँ बाप रे पहिराओ एलिया एलिया झुकू कनी ए, कथी ला बियाह मामा ताली बजाबा से नहीं जा अरे भगिना हाँ। तू जो कनिया लऽ कऽ सुतै ले हाँ। जे हेतै बंदूक रिवॉल्वर सब मामा, देख लेबै मामा हाँ, ताली बढ़िया। बजाबा ताली हाँ हाँ आई देखी हमर भगिना बियाह के भऽ गेलै बियाह मामा। हाँ नाक पर पानी फेर चल, रहल जो जो मामा सुतै हम ले जा रहल हमरे कहै छै लवरा मामा भगिना के बियाह करा देलियै करा देलियै नै हां हां के नीक नै हो ढेका खोइस क बुझलियै कि नै बुझलियै हां है नै ते पछताइत रहू हमहू चललौ हां जाओ हां सबटा दरकार नै है हमरा बुझलियै सोच कराय पर बाबू ई कते जे हम जे है मन्नत मांगने रही जे एकटा यार बहु हो जाए तऽ हमर बाकी जिंदगी नीक से कटतै अच्छा देखियौ कऽ कऽ लेलियै आ हमर छौड़ा ओकरा दफानि लेलकै एना होइके चाही केकरो शौक पर पानि नहि फेरबाक चाही ओकरा करहे के छलै तऽ अलग से कऽ दितियै अच्छा देखियौ हमरा बहु के लऽ कऽ ओ रहि गेलै हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने ठीके कहलखुन हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू लाइक करू और शेयर करू आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।